बाइबल कहै छथि कि पापक मजूरी तऽ मृत्यु अछि, मुदा परमेश्वर के वचन हमरा प्रभु यीशु मसीह में अनंत जीवन अछि। हम सब एहन काज करै छी जे परमेश्वर के अप्रसन्न करै छी, जे हमरा के सजा दिलाबऽ के पात्र बनाबै छथि। मुदा बाइबल अनंत जीवन के दिस एकटा स्पष्ट मार्ग के प्रस्तुत करै छथिन। टी डब्ल्यू आर के प्रस्तुति आशक इजोत यह अनंत जीवन के खोजऽ में चलऽ वाला एकटा कार्यक्रम अछि। कृपया क कऽ देखू, सुनू, जाहिसँ परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक बनल रहै। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब पुनः एक बेर और उपस्थित छी परमेश्वर के पवित्र वचनक अध्ययन करबाक लेल। आजुक दिन हमरा सब यशायाह के पोथी के एक अध्याय के 8 पद सँ लऽ कऽ आखिरी पद धरि के अध्ययन करब, अर्थात 31 पद धरि देखब। विशेष गपशप नहि करब। अहूँ आजुक अध्ययन परमेश्वरक पवित्र वचन के दूटा पदक पढ़ि कऽ आरम्भ कऽ रहल छी। वचन पढ़लाक बाद हमरा सब वचने सँ गपशप करब। आर सियोनक बेटीक दाखक बारीमे झोपड़ीक जकाँ छोड़ि देबल गेल छलनि बा ककड़ीक खेतक छपरिया पर घेरल नगरीक जकाँ असगरे ठाढ़ अछि। आ सेनाक प्रभु हमरा कनेक लोकक बचा कऽ जँ नहि रखितथि तऽ हम सेहो सदोमक जकाँ भऽ जैतहुँ हेँ आर अमोराक जकाँ हम ठहरितहुँ हेँ। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखलहुँ हेँ एक अध्याय के 8 पद में आर 9 पद में। एहिठाम पिता परमेश्वरक वचन बाजि रहल अछि कि बहुत लोक एहन छथि जिनका प्रभु बचा कऽ राखने छथिन। दोसर शब्द में जँ केओ विश्वास योग्य छथि तऽ ओ परमेश्वरक नजरी में खूब नीक छथि, आ जँ केओ विश्वास योग्य नहि छथि तऽ परमेश्वरक नजरी में ओ मनुख नीक नहि ठहरि सकैत छथिन। इसराइलक नाश करबाक विषय में एहिठाम इशारा अछि, मुदा परमेश्वर एहिठाम बाजि रहल छथि कि हम इसराइलीक नाश नहि करबनि, किएक तऽ ओ हमरा नजरी में बचल छथि। आजुओक संसार में हमरा लोकनि एहि दू तरहक लोकक देखैत छी। एक लोक एहन छथि जे परमेश्वरक ऊपर विश्वास राखैत छथि, आ दोसर वर्गक लोक छथि जे परमेश्वरक उपस्थितिक, परमेश्वरक प्रेमक, परमेश्वरक शक्तिक ऊपर विश्वास नहि राखैत छथिन। पवित्र जिंदगीक लेल परमेश्वर सँ हमरा सब गोटेक उपेक्षा बा आशा रखबाक अछि, हुनक उपेक्षा करबाक नहि अछि। किएक तऽ हमरा सब गोटेक परमेश्वर सँ अपेक्षा अछि, परमेश्वर सँ उपेक्षा नहि अछि। हे सदोमक न्यायी सब, परमेश्वरक वचन सुनू। हे अमोरा के प्रजा, हमर परमेश्वरक शिक्षा पर कान लगाउ। यशायाक पोथी एक अध्याय तकर 10 पद में एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी। आ परमेश्वर एहि स्पष्ट करबाक लेल, अर्थात एहि बातक स्पष्ट करबाक लेल ओ अपन मुख सँ बाजि रहल छथि कि अब जे केओ हमरा शरण में छथि, अब जे केओ हमरा डोढ़ी पर छथि, ओ हमर धियापुता भऽ गेलाह, ओ हमर धियापुता बनि गेलाह। 11 पद जेना हम आरम्भे में बाजने छलहुँ हेँ, एहि तरह सँ अछि। परमेश्वर ई बाजैत छथि, अहाँक बहुत बेसी भेल, अर्थात हमर कोन काजक अछि? हम तऽ भेड़ाक होम बलि सँ और पालक यीशुक चर्बी सँ अघा गेल छी। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वर बाजि रहल छथि कि हमरा कोनो तरहक बलिक आवश्यकता नहि थिक। हम एहि सबटा बात सँ अघा गेल छी। हमर आवश्यकता अछि कि अहाँ हमर गुणानुवाद करैत रहू। परमेश्वर अपन ओहि बातक एहिठाम बता रहल छथि, ओहि बातक समझा रहल छथि जे बात हुनका पसंद छनि आ जे बात हुनका पसंद नहि छनि। ओ इसराइलीक गलतीक अर्थात हुनक पापक विषयमे एहिठाम कथा कऽ रहल छथि कि जँ अहाँ पाप करबैक तऽ अहाँ परेशानीमे पड़ि जायब, आर जँ अहाँ पाप नहि करब तऽ अहाँ परेशानीमे नहि पड़ब। मुदा यहूदामे बड खराब भऽ रहल अवस्थाक विषयमे ओ एहिठाम बाजि रहल छथिन। प्रभु किछु बातक अपना मन्दिरमे सँ बाजि रहल छथि, अर्थात अपन हृदयसँ बाजि रहल छथि जे हुनक इच्छासँ बनल छल। यह करबाक लेल हमरा सब गोटेके सिखबाक अछि। आ जँ केओ किछु बलिदानक धार्मिक विधि विधानक रीतिसँ चढ़ाबऽ रहल छथि, अर्थात चढ़ाबऽ चाहैत छथि, तऽ अहाँ हुनका मना नहि करियौक, किएक तऽ अहाँ जँ एहि बातक देखियौ कि हुनक मोन बड पवित्र छनि तऽ हुनका ई काज करऽ दियौन। एहिठाम परमेश्वरक प्रसन्न करबाक लेल एकटा विधाक दिस एहिठाम प्रभुक महान दास अपन मनक लऽ जा रहल छथि आ हमरा सब गोटेके सिखा रहल छथि। अर्थात एहिठाम इसराइलीक सम्बन्ध परमेश्वरक संगे जे खराब भऽ गेल छलनि तकरा नीक करबाक दिस इशारा कयल गेल अछि। हमरो सबके एहि बातक दिस ध्यान देबाक अछि कि जँ हमरा सभक सम्बन्ध अपन प्रभुक संगे खराब भऽ गेल अछि, जँ अपन प्रभुक संगे कनेक एम्हर ओम्हर भऽ गेल अछि तऽ तकरा सुधारि लियौक। मुदा ओ तऽ परमेश्वर छथि, ओ तऽ सर्वशक्तिमान छथि, अहाँक बातक बिसरा देथिन, अहाँक माफ कऽ देथिन आर पुनः अहाँक अपन गरामे लगा लेथिन। हम एहि बातसँ प्रसन्न नहि होइत छी कि जे केओ हमरा बलिक दान चढ़ाबैक, मुदा हम एहि बातसँ प्रसन्न होइत छी जे मनुख अपन हृदयसँ, अपन हृदयके गहराइसँ हमरा धन्यवाद दैक। यह प्रेम हम मनुखसँ चाहैत छी। एहि तरहक एकटा बात एहिठाम हमरा लोकनि परमेश्वरक वचनमे देखैत छी, जाहि बातक अहाँ एहिठाम 12 पदमे आर 13 पदमे देख सकैत छी, पढ़ि सकैत छी आ तकर सत्यापन सेहो कऽ सकैत छी। अर्थात अन्न बलि पुनः नहि मानू आ एहि बातसँ धूपसँ हमरा घृणा नहि, नव चंद्र और नव विश्रामक दिनक मनौनाइ आर सभामे प्रचार करनाइ ई हमरा खराब नहि लागैत अछि। मुदा एहि बातसँ हमरा ई बात सिखबाक अछि जे अनर्थ करऽवला कोनो शक्ति जे मनुखक जिंदगीमे काज कऽ रहल अछि तकरा अहाँ परित्याग कऽ दियौक। अर्थात पापक एकोटा अंश अहाँक जिंदगीमे नहि रहैक। एहिठाम अहाँ एहि बातक 13 पदके पढ़ि कऽ सत्यापन कऽ सकलहुँ हेँ जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि। परमेश्वरक कहल बातक हृदयसँ नहि मानल गेनाइ, तकरा खराब बुझनाइ बतावल गेल अछि कि जे एहि तरहक विचार राखैत छथि, अर्थात जिन्हक विचार एहि तरहक छनि, ई काज ओ करैत छथि, हुनका लेल ई बात कनिको उचित नहि लागैत अछि। किएक तो अहाँक मण्डलीमे दोसर रविक दिन आबैत छथि, मुदा ओ आबि कऽ अनेरे ठाढ़ भऽ जाइत छथि आर अहाँसँ आशीष नहि पाबैत छथि, अर्थात हुनक मन्दिर गेनाइ व्यर्थ भऽ जाइत छनि, किएक तऽ हुनक मनक तैयारी मन्दिर जायवला नहि रहनि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि बहुत केओ प्रभुक मन्दिरमे जाइत छथि, मुदा हुनक मनक तैयारी मन्दिरमे जायवला नहि रहैत छनि, तहन मन्दिरोमे जा कऽ हुनका किछु नहि भेटैत छनि। अर्थात एहि तरहक मनुख ओहिठामसँ आबि कऽ परमेश्वरक प्रतिपक्षमे बहुत किछु अनर्गल बात बाजैत छथि। अर्थात अहाँक अपन काजमे और अपन बातमे बड ईमानदार रहबाक अछि, बड सच्चा रहबाक अछि, बड नीक रहबाक अछि, जाहिसँ परमेश्वरक जे प्रेम अछि, प्रभु यीशु मसीहक जे नेह अछि, ओ अहाँक दिलमे रहैक और अहाँ एहि बातक सत्यापित रूपेँ मानल करू। यह कथा परमेश्वर अहाँक जिंदगीक अंगीभूत कऽ देने छथि। यह बात एहिठाम यशायाह बाजि रहल छथिन अपन पोथीक माध्यमसँ। जहन अहाँ हमरा दिस हाथ का पसारि तहन हम अहाँसँ मुख फिर लेब। अहाँ कतबो प्रार्थना किएक नहि करू, एहिके बादो हम अहाँक नहि सुनब, किएक तऽ अहाँक हाथ तऽ खूनसँ भरल अछि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी 15 पदमे, अर्थात यशायाहक पोथी 1 अध्याय तकर 15 पदमे। एहिठाम परमेश्वर बाजि रहल छथि कि हम अहाँक जानैत छी, हम अहाँक हृदयके देखने छी, अहाँक मनक सेहो जानैत छी, अहाँ कोन तरहक मनुख थिकहुँ हेँ। अहाँ हाथ तऽ पसारैत छी, मुदा अहाँक हाथ पसरनाइ कोनो पवित्रताक द्योतक नहि बनैत अछि। मुदा एहिसँ हमरा तामस आबैत अछि। अपना आपके अर्थात अपन मनक धोइ कऽ पवित्र करू। हमरा अहाँ जे कहै छी कि हम महान छी, एहि बातक अहाँ हृदयसँ स्वीकार करू। जे अहाँ बाजि रहल छी कि परमेश्वरे सब किछु छथि, एहि बातक अहाँ अपन जिंदगीमे अनुसरण करू, तहने अहाँके खराब दिन फिरत आर अहाँके जिंदगीमे परमेश्वरक काज होइते। यह बात हमरा लोकनि आजुक दिन देखै छी। आ भविष्यमे बुराइ करनाइ छोड़ि दियौक। अर्थात ओ कहै छथिन कि जतेक प्रकारक बुराइ अहाँके जिंदगीमे अछि, ओहि सब तरहक बुराइ अहाँ अपन जिंदगीमे जे कऽ रहलहुँ हेँ, जे कयने छलहुँ हेँ, तकरा अहाँ पूर्ण रीतिसँ बिसरा दियौक, आ जँ कऽ रहल छी तकरा अहाँ पूर्ण रीतिसँ छोड़ि दियौक। यशायाक पोथी 1 अध्याय तकर 16 पद आ 17 पद एहि बातक कहैत अछि। भलाइ करनाइ सीखू, 17 पदमे एना सिखाओल गेल अछि कि भलाइ करनाइ सीखू, यतनसँ न्याय करू, उपद्रवीके सुधारू, अनकाके न्याय चुकाउ, विधवाके मुकदमा नहि लड़ू। अर्थात जे केओ कमजोर छथि हुनका नहि सताबियौक। प्रभु एहिठाम बाजि रहल छथि जे अहाँ हमरा बिनु एहि संसारमे किछु नहि कऽ सकलहुँ हेँ। एकमात्र अहाँ काज कऽ सकै छी, ओ थिक बुराइ करनाइ। जे हमरा बिनु अहाँ कऽ सकलहुँ हेँ, एहिमे अहाँके हमर जरूरत नहि पड़त, किएक तऽ बुराइसँ हमरा सख्त नफरत अछि, बुराइसँ हम घृणा करैत छी, बुराइके सुनिए कऽ हमर मोन घृणित भऽ जाइए। मुदा एहि तरहक मनुखक प्रार्थना परमेश्वर कहियो नहि सुनतथि। बहुत बेर हमर प्रार्थना नहि सुनल जाइत अछि। एकर बहुत अर्थ भऽ सकैत भऽ सकैछ कि जे प्रार्थना हम कयलहुँ हँ ओ नीक मोनसँ नहि कयने छी। भऽ सकैछ जे प्रार्थना हमरा दिससँ, हमरा मुखसँ होइत अछि, ओहिमे ओतेक पवित्रता नहि अछि जतेक पवित्रताक आवश्यकता छल। अर्थात पहिने स्वयंके तैयार करियौक, पहिने स्वयंके मनक तैयार करियौक, पहिने स्वयंके पवित्र करियौक, तहन प्रार्थना करियौक, तहन अहाँक प्रार्थना सुनल जायत। अर्थात मनक पवित्रताक, हृदयक पवित्रताक, देहीक पवित्रताक, अहाँक व्यवहारक पवित्रताक परमेश्वर जानैत छथि। किएक तऽ महापराक्रमी परमेश्वर, सेनाक यहोवा परमेश्वर एहि बातक बड स्पष्टताक साथ जानैत छथिन। एम्हर ओम्हर कऽ कऽ अहाँ केकरो नहि बहका सकै छी आ नहि केकरो फुसला सकै छी। कने कालक लेल लोग अहाँके दिस आवत वा लोकक अहाँ एम्हर ओम्हर कऽ देबिक, मुदा आशाक इजोत अहाँ जिंदगीमे नहि जगा सकलहुँ हेँ, अहाँ जिंदगीमे नहि जरा सकलहुँ हेँ, किएक तऽ ई काज सर्वोच्च न्यायिक हाथमे छनि। ध्यान दियौक, किएक तऽ ई काज परमेश्वर, चराचर परमेश्वर, सर्वोच्च जे न्यायी छथि हुनका हाथमे ई काज छनि। एहिठाम प्रभुक महान दास एहि बातक बाजि रहल छथि कि हम एहि बातक अनुभव कयलहुँ हेँ कि प्रभुके छोड़ि कऽ आर दोसर केओ एहि बातक नहि कऽ सकैत छथि। मोन फिराबऽके, विनाशक चुनब प्रभु कहैत छथि। अहाँ हमरा सब अपनेमे गपशप करियौक, अहाँक पाप किएक नहि कार रंगक जकाँ रहैक, एहिके बादो हम अहाँक पापक हिमक जकाँ एकदम उज्जर कऽ देब। एहि बातक एहिठाम हमरा लोकनि देखैत छी पद 18 मे। प्रभु एहिठाम बाजि रहल छथिन, किएक नहि अहाँक पाप ततेक घिनौना अछि बा रहैक जे खूब कार स्याह थिक, एहिके बादो हम अहाँक पापक धग धग उज्जर कऽ देब, किएक तऽ अहाँ जहन हमरा स्वीकार कऽ लेब। परमेश्वरक पोथी अर्थात पवित्र पोथी बाइबिल एहि बातक बड स्पष्टताक साथ एहिठाम कहैत अछि। एहन कोनो बात नहि थिक, एहन कोनो गप नहि थिक जाहि बातक अहाँ प्रभुक दयालुतामे नहि आँकि सकलहुँ हेँ आ नहि देख सकलहुँ हेँ। बड स्पष्ट गप तऽ यह अछि, जे बात हृदयसँ नहि कयल गेल अछि ओहि बातक परमेश्वर स्वीकार नहि करतथि, आ जे बात अहाँ अपन हृदयसँ कयलहुँ हेँ, जाहि बातक अहाँ अपन हृदयसँ कऽ कऽ अपन प्रभुके प्रसन्न करबाक कोशिश कयलहुँ हेँ, ओ बात तऽ अहाँके हृदयमे जे अछि से पूर्ण भऽ जायत। शब्दक नीक भण्डार काज नहि देत, शब्दके पुलकित करनाइ काज नहि देत, शब्दक खूब नीक वाण काज नहि देत, जाबे धरि अहाँक शब्दमे परमेश्वरके पवित्रता सन्निहित नहि रहत। एहि बातक ध्यान देबनि, किएक तऽ बहुत लोक बजऽमे बड मीठ बाजता, बहुत लोक बजक ततेक कलात्मक स्थिति जानैत छथिन कि लोक हुनका सुनि कऽ हुनका देश तुरते चलि जेताह, मुदा हुनक मानसिक स्थिति, हुनक हृदयक स्थिति, हुनक जिंदगीक स्थिति पवित्र नहि छनि। एहि बातक एहिठाम यशाया के पोथीमे स्पष्ट कयल गेल अछि। एहिठाम परमेश्वरक महान दास बाजि रहल छथि कि परमेश्वर बड गंभीरतासँ मनुखक हृदयके परखैत छथि, मनुखक हृदयके जाँचैत छथि, मनुखक मनके जानैत छथि। संसारक प्रसन्न अहाँ मीठ मीठ गप कऽ कऽ सकलहुँ हेँ, मुदा प्रभु तऽ अहाँके हृदयके, प्रभु तऽ हमर हृदयके जानैत छथि। राष्ट्रक निर्माण हमरा लोकनि परमेश्वरसँ प्रार्थना कऽ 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 सकैत छी, किएक तऽ जँ अहाँ हृदयसँ अपन राष्ट्रक लेल प्रार्थना करबैक, जँ अहाँ हृदयसँ अपन राष्ट्रक भलाइके लेल प्रार्थना करबैक तऽ परमेश्वर अवश्य सुनताह। मुदा जँ अहाँ स्वयंके नीक नागरिक बुझैत छी तऽ अपन राष्ट्रक लेल हृदयसँ प्रभुसँ प्रार्थना करियौ, जरूर परमेश्वर अहाँके प्रार्थनाके सुनताह। एहि तरह हमरा लोकनि देखै छी इसराइलीके एहिठाम एकटा राष्ट्रके रूपमे देखल गेल छै। इसराइलीके एहिठाम महान स्थितिमे परमेश्वर देख रहल छथि, किएक तऽ हुनकासँ प्रेम रहनि। अर्थात परमेश्वरके इसराइली लोकसँ, इसराइलीके जनतासँ, इसराइली लोकसँ प्रेम रहनि। एहिठाम हमरा लोकनि जे बातक बाजि रहलहुँ हेँ ओहि बातक अहाँ बेर बेर सुनने छी, एक बेर आर सुनि लिअ। इसराइली सब जे एहिठाम अछि ओ विश्वासीके लेल अछि, जे केओ प्रभु यीशु मसीहके अपन उद्धार कर्ताके रूपमे ग्रहण कयने छथि, हुनका अपन जिंदगीके सब किछु मानैत छथि, हुनका पवित्र पोथी बाइबिलमे इसराइली कहल गेल छनि। आजुक युगक कोनो राष्ट्रक दिस एहिठाम इशारा नहि कयल गेल अछि, किएक तऽ एहि तरहक भ्रमण, एहि तरहक भ्रम पैदा करऽवला बात अहाँ बुझि सकैत छी जँ अहाँ एहि बातक स्पष्टीकरण अपना मनमे नहि राखबैके। एहिठाम वास्तविक स्थिति यह थिक कि प्रभुके प्रभुसत्ता, प्रभुके प्रबुद्ध मानसिकताके साथ मनुखक हृदयमे आबि सकै छै जहन अहाँ अपन यीशुके, अपन उद्धारकर्ताके नजदीकीमे रहबैके। यह विधाके एहिठाम ईसाया बता रहल छथि। तैं बहुत विद्वान एहि पोथीके पाँचम सुसमाचारक संज्ञा देने छथिन। आ जँ अहाँ ज्ञानकारी छी, जँ अहाँके ज्ञान अछि, परमेश्वरक ज्ञान, तहन अहाँ एहि बातक स्पष्टताक साथ बुझि सकलहुँ हेँ। जँ नहि अछि तऽ प्रभुसँ प्रार्थना करियौक आ ई ज्ञान प्रभु अहाँके दऽ देताह, एहिमे सन्देह नहि अछि। तऽ एहि देशक उत्तम पदार्थक खायब आ जँ अहाँ नहि मानब आ द्रोह करब तहन एहि बातसँ अहाँके कोनो फायदा नहि हैत और अहाँ मारल जायब। प्रभुके इएह वचन छनि। एहि बातक हमरा लोकनि देख सकैत छी एहिठाम 19 पदमे आर 20 पदमे। परमेश्वर जे सम्पूर्ण संसारक सरकार छथि, परमेश्वर जे सम्पूर्ण मानव जातिके हृदयक ऊपर राज करैत छथि, परमेश्वर जे वास्तविक रूपे एहि संसारक सरकार छथिन, हुनके लगमे आबि कऽ हुनके अगुवाईमे अपन जिंदगीके लऽ चलू। आब आगूक बात हमरा लोकनि एहि तरह एहि पोथीमे देखै छी। प्रभु प्रयास कऽ रहल छथि जे हमर लोग हमर बातक बुझिक। एहिठाम ओ यहूदा प्रदेशक लोकक दिस इशारा कऽ रहल छथि कि अहाँ सब किएक एम्हर ओम्हर भऽ रहलहुँ हेँ, अहाँ किएक अपन विश्राम स्थानमे जाकऽ अपन प्रभुके बिसरा रहलहुँ हेँ, किएक तऽ अहाँके मर्जीके अनुसार नहि मुदा हमर मर्जीके अनुसार अहाँके जिंदगीमे काज होइत। यह बात बंधु हमरा लोकनि बेर बेर बिसराबै छी। हमरा लोकनि एहि बातक बुझै छी कि अब तऽ हमरा लोकनि पढ़ि लिख लेलहुँ, अब हमरा लोकनि बुधियार भऽ गेलहुँ हेँ, आब हमरा लोकनि ततेक ज्ञानी भऽ गेलहुँ हेँ कि परमेश्वरक वचनक आवश्यकता हमरा सभक जिंदगीमे नहि अछि। एहिठाम परमेश्वरक वचन हमरा सब गोटेके आगाह कऽ रहल अछि, हमरा सब गोटेके चेतौनी दऽ रहल अछि कि न्यायके बात परमेश्वरेके लगमे छनि। मनुख कहियो सच्चाईके साथ न्याय नहि कऽ सकैत छथि जाबे देर हुनका अन्दरमे, हुनका हृदयमे परमेश्वरक आत्मा नहि समा जेतनि। एहि कारणे प्रभु और सेवाक प्रभु इसराइलक शक्तिमान परमेश्वर एहि बातक बाजि रहल छथि, ई हुनक वाणी छनि। सुनू, हम अपन शत्रुके दूर कऽ कऽ शान्ति पायब और अपन बैरीसँ बदला लेब। एहिठाम परमेश्वरक वचन एहि बातक बाजि रहल छथि जे हम अपन शत्रुसँ बदला लेब आर अपन बैरीके अपनासँ अलग कऽ देब, और हम अपन हाथ बढ़ा कऽ अहाँके ओहि बातसँ बचा कऽ राखने रहब, अर्थात पूरा रीतिसँ हम अहाँके संगे रहब। एहि बातक सत्यापन अहाँ एहिठाम कऽ सकलहुँ हेँ एहि पोथीके 24 पदमे। 26 पद जँ अहाँ हमरा संगे देखऽ चाहैत छी तऽ देखियौक। और हम अहाँमे पहिनेक जकाँ न्यायी आर आदिक लऽ कऽ जकाँ मंत्रीक नियुक्त कऽ देब आ तकरा बाद अहाँ धरती पर, अर्थात अहाँ एहिठाम धर्मपुरी के जकाँ कहा सकैत छी, अर्थात अहाँ धर्मपुरी के नगर के नागरिक कहायब। एहि बातक सत्यापन अहाँ कऽ सकलहुँ हँ पद 26 के पढ़ि कऽ। अर्थात यहूदा के भविष्यवाणी के विषय में एहिठाम बतायल गेल अछि। दोसर शब्द में एहिठाम यहूदा के भविष्य के विषय में परमेश्वर भविष्यवाणी कऽ रहल छथि कि जँ अहाँ हमरा संगे नहि रहब आ जँ अहाँ हमरा संगे रहब, दुनू अवस्थाके एहिठाम बताओल गेल अछि। हमरो सभक दिस इशारा अछि कि जँ प्रभुक संगे रहब तऽ हमरा लोकनि धर्मपुरी नगरी के नागरिक कहायब आ जँ अहाँ हमरा सब हुनका संगे नहि रहबैक तऽ हमरा सब सेहो ओहि धर्मपुरी के नगरीक अर्थात ओहिठामक रहऽवला लोक नहि कहायब। सोझ गप में जे प्रभुक संगे रहता ओ प्रभु कहोता आ जे प्रभुक संगे नहि रहतथि ओ प्रभुक लोक नहि कहोता। एहि बातक ऊपर निर्भर करैत अछि जे परमेश्वरक संगे अहाँक प्रीति अखन धरि कतेक नीक भेल अछि, अखन धरि कतेक गहीर भेल अछि, अखन धरि कतेक आत्मिक भेल अछि आ कहिन धरि अहाँ कतेक आत्मिक भऽ गेल छी। सच्चा लोकक साथ देनाइ यैह बात एहि बातक एहिठाम बताबैत अछि। जिनक हृदय आ हुनक हृदयक पवित्रता एहिठाम दुनू दिस मनुख के इशारा कयल गेल अछि। सिय्योन न्यायक द्वारा आर जे हुनका में फिरताह ओ धर्मक द्वारा छोड़ावल गेल जेताह। मुदा द्रोहीक और पापी के एके संगे नाश होइत। आब आगाँ हमरा लोकनि एहि तरह देखैत छी, किएक तऽ जाय बाँझ गाछ सँ अहाँ प्रीति राखैत छलहुँ हेँ तकरा सँ ओ लज्जित भऽ जेताह आ जाय बारी सँ अहाँ प्रसन्न रहैत छलहुँ हेँ तकरे कारणे अहाँक मुख कार भऽ जाइत। एहि बातक हमरा लोकनि 29 पद में देखैत छी। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके हमर बेरा भऽ गेल अछि। जेना अहाँ सब हमरा एहिठाम पाती लिखैत रहैत छी, लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।